नमामि मिथिला। कोरोना के कहर जारी, मध्यम वर्गीय त्रस्त, टॉप टू बॉटम करप्शन में लिप्त। मैं नवीना कुमारी, ग्राम बैरिया, पोस्ट कोल्हुआ, थाना अहियापुर, जिला मुजफ्फरपुर, बिहार राज्य की रहने वाली हूँ। मेरे पति का देहांत 2 फरवरी 2020 को हो गया। मैं अहमदाबाद में किसी काम से आई हुई थी। लॉकडाउन की वजह से मैं 1 महीने से यहीं फंसी हुई हूँ। मेरे पास खाने के लिए, रहने के लिए कोई सुविधा नहीं है। मैंने जो पैसे भी लेके आया थे वो सभी खर्च हो गए और मेरा बच्चा अभी बहुत छोटा है, जो अभी मुजफ्फरपुर, बिहार के मुजफ्फरपुर ज़िले में रह रहा है। मैं माननीय श्री मुख्यमंत्री जी से आग्रह करती हूँ कि मुझे मेरे बच्चे के पास पहुँचाने में मेरी मदद करें। मैं अपने पति को खो चुकी हूँ। मैं अपने बच्चे के बिना नहीं रह सकती। मेरा बच्चा अभी बहुत छोटा है। मुख्यमंत्री श्री जी से हमारी आग्रह है कि मुझे मेरे बच्चे के पास पहुँचाने में मेरी मदद करें या मुझे आत्महत्या करने के लिए आदेश दें। कृपया मेरी फीलिंग को समझें। मैं माननीय श्री मुख्यमंत्री जी की सदा आभारी रहूँगी। प्लीज़ प्लीज़ मेरे फीलिंग को समझें। मेरा मोबाइल नंबर है 9934836105। प्लीज़ प्लीज़ मेरे फीलिंग को समझिए। जनकपुर सँ दीपक कुमार चौधरी के एक report. Novel corona virus, novel corona virus सबसँ पहिले चाइनाके युहान शहरमे देखल गेलै। तकर बाद अभी लगभग लगभग विश्वके 200 देश, 210 देशसँ बेसी ई महामारीके रूपमे फैल गेलै। कोरोना वायरस के उच्च जोखिम हमरा सबके नेपालमे सेहो अइ। बाबा पशुपतिनाथ आ जानकीके कृपासँ तेहन समस्या, तेहन महामारी तऽ नहि देखल गेलै, लेकिन अभियो 30-31 टा केस कोरोना वायरसके नेपालमे सेहो चलि आयल है। घरमे रहिकऽ सहयोग करी। एहिमे सहयोग केनिहार सबसँ बेसी एहिके सुरक्षाकर्मी लगायत स्वास्थ्यकर्मी सबके हमार तरफ से सबसँ बेसी धन्यवाद। ई महामारीके बचेबाक लेल कयल गेल लॉकडाउनके सबसँ बेसी प्रभाव दैनिक ज्यालादारी करैवला लोक पर पड़ल छै, जे सब दैनिक ज्यालादारी करके अपन पेट पालै छलखिन, परिवारके जीविकोपार्जन करै छलखिन, ओ सब 1 महीना से लगभग लगभग बाहर नहि निकलै छथिन, जाहि हेतु हुनका सबके आमदनी नहि छै। आमदनी नहि भेलाके कारण से बहुत एहन विपन्न वर्ग अइ जकरा घरमे खाय लागी चूल्हा तक नहि जरै छै। हमसब अपना लगायत विभिन्न संघ संस्था के हिसाब से किछु राहत प्रदान केली हुनका सबके, लेकिन ओहो व्यवस्थित रूप से पर्याप्त मात्रा में राहत नहि छै। आ तक स्थानीय सरकार लगायत प्रदेश सरकार सब एहि विषय पर मौन देखल जा रहल है। किछु तेहन राहत के व्यवस्था सेहो नहि कयल गेलै। तऽ हम एहियो से स्थानीय प्रशासन, स्थानीय सरकार सबसँ अपील करै छी कि कृपया राहत के व्यवस्था करी आ एहन व्यवस्था करी जे कोनो भी जनता भूखल नहि रहै। आ विभिन्न टीवी ऑनलाइन मार्फत विभिन्न टीका टिप्पणी सब देखली जे मुस्लिम सबमे बेसी देखल गेलै, तऽ धर्म के विरोध में नहि जाय। कोरोना वायरस ककरो लागि सकै छै, चाहे मुस्लिम हो या हिंदू हो या कोनो भी सिख हो, ईसाई हो। तै धर्म के हिसाब से नहि जाय। जकरा भी लागी कोरोना वायरस, जकरा भी लागि सकै छै, ताहि हेतु सब आदमी सामाजिक सद्भाव बना के रखी आ कोनो एहन काम नहि करी जाहिसँ सामाजिक सद्भावमे समस्या होय। आ जनकपुर से कोरोना वायरस उच्च जोखिममे पड़ै छै, किया तऽ जनकपुरके बगलेमे बॉर्डर छै, ओपन बॉर्डर, जाहि कारणसँ कतबो भी लॉकडाउन केलासँ, कतबो भी बॉर्डर बंद केलासँ सेहो किछु हद तक आदमीके आवत जावत लागले रहै छै। आ लॉकडाउनके पालना जनकपुर एकटा शहर भेलाके कारण से 90%, 99% कहू तैयो छै, लेकिन गाममे ई लॉकडाउन के प्रभाव ओते नहि पड़ै छै। कि सहयोगसँ बहुत जल्दी अपना सब ई महामारीसँ जीतब से आशा अछि। धन्यवाद। आब दरभंगा लोकसभा गौरा बौराम विधानसभा, जतय राजकुमार झा द्वारा करप्शन के विरुद्ध कैल गेल पहल के एक रिपोर्ट। सांसद गोपाल जी ठाकुर, विधायक मदन सहनी दोनों गायब। हमर नाम राजकुमार झा भेल। हम आसी पंचायतके उप मुखिया सेहो छी आ गौरा ग्रामके प्रखंड अध्यक्ष लोक जनशक्ति पार्टीके सेहो छी। ई जनवितरण प्रणालीवला जे मामला एलै दिलीप कुमार मिश्रके द्वारा, एहिमे हम जे छै से सामाजिक स्तरपर किछु पहल केलियै जे समझौता भए जाय आओर फेर पुनः डीलर अपन गलती मानि कऽ अपन पुनः वितरण शुरू कऽ दै। लेकिन ओहिमे आओर हिनकर किछु कम्प्लेन आबऽ लगलनि जे बार बार जे आवेदक छै हुनका ई धमकी देबऽ लगलखिन। ओहियो बीचमे हिनका कहलियनि जे अहाँ जे छै से ढङ्गसँ जे एखन आपदा छै, आपदामे सही ढङ्गसँ अहाँ वितरण करू आओर सही सही अनाज दियौ, जे यूनिट छै यूनिट पर दियौ। लेकिन ई यूनिट पर 15 किलो 20 किलो कम दै छलखिन, लेकिन ई एक्सेप्ट केलखिन जे हम कम दै छियै। तऽ फेर बादमे कहलखिन ठीक छै, हम सहीसँ अनाज देबऽ लगबै। लेकिन फेर आवेदकके साथ जे झजमज हिनका भेलनि आओर आवेदक काफी ई अपना आदमीके द्वारा धमकी तमकी दै छलनि, जाहिपर आवेदक जे चाहै छै जे नहि, हम आवेदन वापसी नहि लेबै आओर हिनका ऊपर कार्रवाई। हिनकर बहुत कम्प्लेन छनि बहुत। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।